पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनों के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनों के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आर अहाँक हाथ में परमेश्वरक पवित्र वचन बाइबिल हैत। तहन हमरा संगे खोलि कऽ राखि लिअ इफिसियो पोथी तकर छठम अध्याय 16 पद सँ लऽ कऽ 18 पद धरि। आब हमरा सब शनै शनै एहि पोथी के आखिरी प्रभागक दिस बढ़ल जा रहल छी। एहिठाम जाहि बातक लऽ कऽ संत पौलुस उपस्थित होइत छथि ओ ई थिक कि कलीसिया मसीह के प्रहरी अछि। एहि बातक अध्ययन हमरा सब अखन एहि पोथी के आखिरी अध्याय में कऽ रहलहुँ हेँ। तहन प्रहरी के एकटा वस्त्रक अर्थात विशेष प्रकारक के पहिरावा के जरूरत अछि, आवश्यकता होइत अछि, जाहिसँ ओ प्रहरी पहचानल जायक। अर्थात जहन ओ सताबऽ के काल में प्रत्येक तहन हुनका पता लागतनि जे ओ मसीह के प्रहरी थिकाह आर मसीह हुनका आबि कऽ बचौथिन। से केकरो अपन कथा के कहबाक जरूरत नहि थिक। तहन ओ मसीह के महिमा के वस्त्रक पहिर कऽ अपन कलीसियाक बातक बताबैत अछि आर अपन यीशु के महिमा के बातक एहि प्रकारे बताबैत अछि, एहि प्रकारे अभिव्यंजन कऽ रहल अछि जे एकटा मसीही के जे प्रभु यीशु मसीह के मानैत छथि हुनका हृदय के बड शांति प्रदान करैवला बात थिक। सिपाहीक वस्त्रक मालिकक विषय में बखान करैत अछि। मानि लियौ अहाँ कोनो कंपनी में काज कऽ रहलहुँ हेँ आ जँ ओहि कंपनीक वस्त्रक पहिर कऽ अहाँ एम्हर ओम्हर जाइत छी तऽ लोक अहाँक देखतैये बाजि देत कि अमुक आदमी अमुक कंपनी में काज करऽवला काजकर्ता छथि। यह बात मसीही जे छथि हुनका एहि बातसँ पहचानल जायक कि मसीही छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह हिनक मालिक छनि। एहि प्रकारक वस्त्र, एहि प्रकारक अनुशासन प्रहरीक जिंदगी में एकटा महान हिस्सा जोड़ैत अछि। अर्थात अहाँक एहि प्रकारक वस्त्र, एहि प्रकारक मानसिकता रखबाक अछि। प्रभुक महिमा में अर्थात मसीह के महिमा में ओहि कथाक अहाँ और बेसी विहंगम कऽ सकैत छी, किएक तऽ मसीह के जहन अहाँ अपन आत्मिक आँखिसँ देखबनि तऽ पाबि कि ओ सत्यमे कतेक विहंगम परमेश्वर छथि, ओ कतेक नीक देखऽ में लागैत छथि। सत्य परमेश्वरक वचन अछि। ध्यान दियौक, सत्य परमेश्वरक वचन अछि। हमरा सभक परमेश्वरक वचनक प्रयोग हुनक महिमा में करबाक लेल बताओल गेल अछि आ एहि रीतिसँ एहि इच्छानुसार हिम्मत बान्हि कऽ परमेश्वरक वचनक एक दोसर गोटेके बतेबाक अछि। हमरा सब गोटेक दायित्व अछि कि प्रभु यीशु मसीह के प्रेम जे अहाँके भेटल, जे हमरा भेटल, अहाँ अपन पड़ोसीके, अपन भायके, अपन बंधुके, अपन दोस्तके, अपन समाजके बताबियौक, जाहिसँ हुनको जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके अपार शांति, अनंत शांति भेटनि। आजुक युगमे बहुत लोक अपन अपन गवाही दैत छथि। जेना मानि लियौ कि अहाँ कोनो खिलाड़ी थिकहुँ हेँ, अर्थात मानि लियौ जँ अहाँ बॉल खेलाबैत छी, जँ अहाँ क्रिकेट खेलाबैत छी, जँ अहाँ आर कोनो बातमे एहि तरह खूब प्रसिद्ध छी, तहन अहाँक जे बात, अहाँक जे गवाही थिक बहुत ठामसँ प्रसारित होइत अछि आ लोक अहाँक अपन नायक बुझि कऽ अहाँक बड़ाइ करैत छथि कि देखियौ अमुक व्यक्ति कतेक महान खिलाड़ी छथि, हुनका जिंदगीमे देखियौ कतेक तकलीफ रहलनि, मुदा ओ सबटा तकलीफक बिसरा कऽ अपन योजनाबद्ध तरीकासँ काज केलथि आर देखियौ कतेक सफल खिलाड़ीके रूपमे भेलाह। एहि तरह जँ अहाँ परमेश्वरक यीशु मसीहके प्रहरी थिकहुँ हेँ, तहन अहूँक अपन योजनाबद्ध तरीकासँ जे योजना प्रभु यीशु मसीह अहाँके देने छथि, जे विधा प्रभु यीशु मसीह अहाँके देने छथि, अहाँके ओहि तरह सफल भऽ कऽ देखेबाक अछि। अधिकांश लोक यह बातक सोचैत छथि जे परमेश्वरक वचन जे केओ नहि जानैत छथिन हुनका कोना कऽ जनावल जाइक। एहि तरह सिपाहीके ई काज छनि, प्रहरीके काज छनि, हुनक यह काज छनि जे अपन मालिकके प्रति जिनका दिससँ ओ ओतऽ नियुक्त भेल छथि हुनका हेतु बड हृदयसँ, बड सच्चाइसँ, बड सत्यके राह पर चलि कऽ, बाट पर चलि कऽ ओहि बातक कार्यान्वयन करैत रहैक। परमेश्वरक बहुत दास सब एहि बातक बड सत्यापित भावसँ उजागर करैत छथि। एहिठाम संत पौलुस एहि बातक उजागर कऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि मसीहके बिनु अब हमर जिनगी शून्य भऽ गेल अछि। जँ मसीह हमरा जिनगीमे नहि रहतथि तहन हमर जिनगी शून्य भऽ जायत। अर्थात ओ प्रभु यीशु मसीहके आत्मिक वस्त्रक पहिर नेने छथि। अर्थात हुनक वस्त्र बताबैत अछि कि ओ मसीहके प्रहरी थिकाह। आर यह आत्मिक वस्त्र जे पौलुस पहिरने छलाह, जे अपौलुस पहिरने छलाह, जे पतरस पहिरने छलाह, हमरो सब गोटेके पहिरबाक अछि। जे काज मसीहके लेल, यीशुके लेल, प्रभुके लेल ओ कयने रहथि, हमरो सब परम सत्ताके लेल ई काज कऽ सकलहुँ हेँ। एहि संसारमे आबि कऽ हमरा सब ततेक प्रभुके बिसरा जाइत छियैक आ एहि संसारक साथ ततेक स्वयंके जोड़ि लैत छियैक कि हमरा लोकनि बुझैत छी जे ई संसार हमरासँ कहियो नहि छूटत। एकटा बात हम अहाँके बतायब, नाम तऽ नहि बतायब मुदा घटना सत्य अछि। एक गोटे खूब धनिक छलाह, मुदा जहन ओ बिछावन पर पड़ि गेलाह आ हुनका मालूम भऽ गेलनि कि अब हम नहि उठब, अर्थात हुनका मालूम भऽ गेलनि कि हमर अब एहि संसारसँ विदागरीके काल आबि गेल अछि, तहन ओ अपन सबटा धियापुताके बजा कऽ कहलनि कि देखियौ, अमुक आदमीके लगमे हमर अतेक टका अछि, हुनका लगमे अतेक, हुनका लगमे अतेक, अर्थात अपन धनक विवरण कतऽ कतऽ अछि ओ अपन धियापुताके दिअ लागलनि। आ ओहिमे सँ एक गोटे कहलनि कि अहाँ उत्तराधिकारी हमर भऽ जायब आ ई सबटा बातक देखभाल करैत रहब। तऽ हुनक धियापुतामे सँ केओ कहलनि कि यौ, आब तऽ अहाँ एहि संसारसँ जायवला छी, अहाँक बात एना लागैए, तहन कि अहाँ एक बेर जाइत कालमे परमेश्वरक नामक स्मरण करबैक, अपन पापक स्वीकार करबैक? तऽ ओ कहलनि कि नहि, हम ई काज नहि कऽ सकलहुँ हेँ। हम किएक बाजै छी कि एहन बहुत लोक छथि जिनका एहि संसारसँ ततेक लगाव भऽ जाइत छनि, ततेक नेह लागि जाइत छनि कि हुनका लागैत छनि जे अब ई संसार हमरासँ कहियो नहि छूटत। आ छूटैयो कालमे हुनक मोह, हुनक व्यामोह ततेक व्यापित हुनका नजरिमे, हुनका मोनमे रहैत छनि कि आखिरियो घड़ीमे ओ प्रभुके सुर नहि पाड़ैत छथि। एहि तरहक मोह कोन काजक? तकरा बाद की भेलै कि ओहि आदमीके सबटा धन सम्पत्ति जे एहिठाम ओ छोड़ि कऽ गेल छलाह, हुनक धियापुता अनेरे सबटा समाप्त कऽ देलनि खराब काजमे। आब अहाँ एहिठाम देख सकैत छी कि लोग हुनका की बजनाइ आरम्भ कऽ देलनि कि ओ आदमी नीक नहि छलाह, हुनक धन सम्पत्ति ओ जतेक जमा कयने रहथि सबटा अनीतिसँ कयने छलखिन, तैँ आब देखियौ हुनक धियापुताके स्थिति केहन भऽ गेल छनि। एहन कोनो गवाही हमरा सभक जिनगीमे नहि रहैक, एहि द्वारा हम अहाँके सावधान कऽ रहलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीहके महिमा, हुनक कृपा, हुनक दयामे जँ अहाँ जीवित छी तहन अहाँ ई गवाही दऽ सकलहुँ हँ कि भने हम गरीब छी, भने हम लाचार छी, मुदा हम अपन प्रभुके बड्ड प्रिय पुत्र छी, प्रिय पुत्री छी। यह बात कहनाइ कतेक उचित बात अछि। एहि तरहक गवाही अहाँके देबाक अछि जाहिसँ शैतानके आँखि शरमसँ झुकि जाइक। इहो एक प्रकारक आत्मिक युद्ध अछि। ध्यान दियौक, इहो एक प्रकारक आत्मिक युद्ध अछि आ एहि युद्धमे अहाँके शैतानक हरेबाक अछि, किएक तऽ अहाँ परमेश्वरके पिताके हुनक एकलौता पुत्रके प्रहरी थिकहुँ हेँ। अपन पदक दुरुपयोग नहि करियौक, किएक तऽ एकटा महान पद प्रभु यीशु मसीहके दिससँ अहाँके भेटल अछि। मसीहके महिमा जँ अहाँके जिनगीमे नहि भेटल अछि तहन अहाँ एहि बातके खूब नीक रीतिसँ नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ बहुत लोक संसारमे महान बनऽ चाहैत छथि। आ तहन एहि तरहक गवाहीसँ मसीहके कोनो फायदा नहि होइत छनि। मसीह सत्य छथि, अर्थात सत्यके छोड़ि कऽ आओर दोसर कोनो बात हुनका नीक नहि लागैत छनि, हुनका नहि सुहाबैत छनि। आ मात्र सत्य मनुखक आजाद कऽ सकैत अछि। ओ सत्य थिकाह प्रभु यीशु मसीह। धार्मिकताक हृदयमे मसीहके महिमाके बतावल गेल अछि, किएक तऽ विश्वासीके धार्मिकता तऽ मसीह थिकाह, अर्थात प्रभु यीशु मसीह। आ हमर विचारमे इएह चिन्ह हमरा सभक रहबाक चाही जे हमरा सब व्यवहारिक रूपे अपन प्रभुके गुण जे हुनकामे छलनि तकरा लऽ कऽ हमरा लोकनि जा रहल छी, अर्थात अपन जिनगीके यात्राके समाप्त कऽ रहल छी, आगाँ बढ़ि रहल छी। मसीहके धार्मिकता प्रभु यीशु मसीहके हृदयके बखान कऽ दैत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके हृदयके खोलि कऽ राखि दैत अछि। आ अपनेसँ अहाँ कोनो प्रकारक खोलैके बात वा जीतऽके बात नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँके पाँव मसीहके धार्मिकताके लऽ कऽ जाइत अछि आर ओहि हिसाबे अहाँ ओतौ एहि बातक बता सकलहुँ हेँ। अहाँके पैर मसीहके वचनक लऽ कऽ जाइत अछि। यैह बात मसीहके महिमामे बतावल गेल बातक सत्यक बखान करैत अछि। कथा मृत्या भेल कि विराम प्रभुक दिससँ जँ भऽ रहल अछि तऽ अहाँ विराम दऽ दियौक, अर्थात अनुशासित भऽ कऽ एकटा नीक प्रहरीक जकाँ स्वयंके मजबूत करियौक, किएक तऽ अहाँक नेव प्रभु यीशु मसीहके वचनक ऊपर देवल गेल अछि। आवश्यकता अछि जे एहि तैयारीके नेवक ऊपर अहाँके प्रस्थान करबाक अछि। हमरा सब जेना चलैत छी आ जाय काल धरि चलैत छी चलैत नहि रहब जँ प्रभुके आज्ञा नहि अछि। बड सावधान रहब, किएक तऽ हम मसीहके प्रहरी थिकहुँ हेँ आ कलीसियाके बड सावधानीके साथ अपन काज करबाक अछि। अन्हारमे भूमि पर अहाँ चलैत छी, अहाँ मान्य चट्टानक मसीह थिकहुँ हेँ, प्रभु यीशु मसीह अहाँके नेव थिकाह। एक बेर आर ध्यान दियौक कि अन्हारमे भूमि पर अहाँ चलैत छी तऽ अहाँ चलैत जाउ, किएक तऽ अहाँ मान्य चट्टान जे मसीह थिकाह, प्रभु यीशु मसीह थिकाह, अहाँके नेव हुनके ऊपर पड़ल अछि एहि संसारमे, किएक तऽ एहि तरहक कोनो नेव माध्यम नहि बनावल गेल अछि जे मसीहके बिनु देवल जाय, अर्थात मसीहके बिनु कोनो नेव जँ पड़ल अछि तकर उम्र बहुत कम भऽ जाइत। एक बेर आर सुनि लिअ, जँ एहि संसारक कोनो नेव मसीहके बिनु देवल गेल अछि तऽ ओ नेव कमजोर पड़ि जायल अछि। सुनि कऽ तमसायब ने, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि जँ सत्यके ऊपर अहाँके नेव नहि अछि तऽ अहाँ कमजोर भऽ जायब, कालान्तरमे खसि जायब। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 11 पदमे एहि तरहके बातक बतायल गेल अछि। ओ ओहि नेवक छोड़ि कऽ जे पड़ल अछि आ जे यीशु मसीह छथि, आ केओ एहि नेवक नहि दऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ पहिल कुरिन्थियोक पोथी 3 अध्याय के 11 पदमे। एहि संसारमे जे नेव प्रभु यीशु मसीहमे अछि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि संसारक नेव प्रभु यीशु मसीह पर देने छथिन, हुनक प्रेमक ऊपर देने छथिन, तहन अन्हारक शक्ति मसीहके कहियो पराजित नहि कऽ सकैछ, आ जे केओ मसीहके धियापुता छथि ओ कहियो पराजित नहि हेताह। एहि सभक साथ विश्वासक ढाल लऽ कऽ स्थिर रहू, जाहिसँ अहाँ ओहि दुष्टके जे एहिठाम विचरण करैत अछि हुनकासँ अहाँ स्वयंके बचा सकी। अहाँ उद्धारक टोप और आत्माक तरवार जे परमेश्वरक वचन अछि लऽ लिअ। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे एहिठाम देख रहल छी, इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय 16 पदसँ लऽ कऽ 18 पदमे। तैँ एहि तरह हमरा सङ्गे अहाँ देख सकै छी, अहाँ उद्धारक टोप और आत्माक तरवार जे परमेश्वरक वचन अछि लऽ लिअ। हर काल में, हर घड़ी में और हर समय में आत्मा में प्रार्थना और विनती करैत रहू। अहाँ जागैत रहू, जाहिसँ अहाँ पवित्र लोकक लेल लगातार प्रार्थना करैत रहू। ई पद छल 18। हम एहि पदक एक बेर आर अहाँके लेल पढ़ऽ चाहैत छी। एहिठाम देखियौ, एहि तरह बतायल गेल अछि कि हर काल में और हर समय में आत्मा में प्रार्थना और विनती करैत रहू, जागैत रहू, जाहिसँ अहाँ सब पवित्र लोकक लेल लगातार प्रार्थना करैत रहू। श्रोता मित्र, ई काज थिक परमेश्वर के नीक प्रहरी के। प्रभु यीशु मसीह अहाँके नीक प्रहरी बनौने छथि। जाबे धरि अहाँ जागृत अवस्थामे रहैत छी, अनेरे नहि सुतियौक, अहाँ प्रार्थनामे लागल रहू। यह हमरा सभक आत्मिक लड़ाई लड़बाक अछि आ तकर एकटा सशक्त यह माध्यम अछि, किएक तऽ हमरा सब शैतानी शक्ति के प्रतिपक्ष में ठाढ़ भऽ कऽ लड़ि रहल छी आ परमेश्वरक महिमाक तरवार हमरा सभक लग अछि। यह बात अहूँक सिखबाक अछि, किएक तऽ हमरा सबके दुश्मन गरीबी अछि, हमरा सभक दुश्मन बीमारी अछि, हमरा सभक दुश्मन बहुत तरहक लोग सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ अछि। जँ अहाँक लग पवित्रता रूपी तरवार जे यीशु मसीह अहाँके देने छथि, जँ अहाँ तकरा राखने छी तऽ अहाँक दुश्मन कहियो अहाँक ऊपर प्रबल नहि हैत। विश्वास राखू, अहाँक दुश्मन कहियो अहाँक ऊपर प्रबल नहि हैत। अहाँक गरीबी कहियो अहाँके प्रभुसँ अलग नहि करत। अहाँक बीमारी कहियो अहाँक मसीहके प्रेमसँ फरक नहि करत। अन्हारक शक्ति जे शैतान अछि ओ महाशक्ति भऽ सकैछ, मुदा परमेश्वर के सन्मुख में ओकर शक्ति बड छोट अछि। मुदा यीशुके बिनु अहाँ हुनका संगे नहि लड़ि सकलहुँ हेँ, किएक तऽ हुनको हाथमे बड सशक्त हथियार अछि। प्रभु यीशु मसीह ई तऽ जानैत छथि कि हम अपन लोकक रक्षा रखवाली कऽ रहल छियनि। अर्थात जीवित परमेश्वर जे प्रभु यीशु मसीह थिकाह, ओ शैतानक हरेबाक लेल बड सशक्त हथियार अपन प्रहरीके दऽ देने छथि। तहन कलीसिया मसीहके एकटा सशक्त प्रहरीके रूपमे सन्मुखमे आबैत अछि। हमरा सब शैतानक बड गंभीर कालक देख रहलहुँ हेँ। केकरो ऊपर विश्वासीके ई बात नहि होइक बा एहि तरह घटना नहि घटेक, तब परमेश्वर के कृपा हुनका ऊपर हतेन। हमरा लोकनि देखलहुँ हेँ अयुबक पोथी तकर 1 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। प्रभु परमेश्वर अपन सुरक्षाक हाथ हमरा सभक ऊपर राखैत छथि, अर्थात विश्वासक मुहर हमरा सभक ऊपर लगौने छथि। यह एकटा प्रहरी के निशानी थिक। जँ हम मसीह के प्रहरी थिकहुँ हेँ, जँ हाँ यीशु मसीह के प्रहरी थिकहुँ हेँ, तऽ ई बात अहूँक जिंदगी में सत्यार्थ भऽ कऽ सन्मुख में आयत और हम मसीह के एकटा नीक प्रहरी बनि कऽ लोक के हरा सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह उद्धार आ उद्धारक के द्वार दोनों छथि। हुनका छोड़ि कऽ आओर दोसर कोनो द्वार नहि अछि, हुनका छोड़ि कऽ आओर दोसर कोनो बाट नहि अछि जाय दऽ कऽ अहाँ पिताक घरमे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। वएह बात पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि। विश्वासीक रक्षा हुनके हाथमे छनि आ विश्वासक रक्षा सेहो हुनके हाथमे छनि, मुदा अहाँ स्वयं कऽ अपन पिताक सन्मुखमे बड्ड विनम्रताके साथ दऽ दियौक। हमरा सब विनम्र नहि होइत छी, तैँ हमरा सभक जिनगीक तस्वीर बदलैत रहैत अछि। अर्थात अपन जिनगीक तस्वीरक बदलैत नहि दियौक, किएक तऽ प्रभु अहाँसँ नेह कयने छथि। यूहन्नाक पोथी तकर 10 अध्यायमे एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। प्रभु यीशु मसीह उद्धार आर सुरक्षा दुनू छथि। विश्वास एहि दरवाजासँ जाइत अछि और एहि दरवाजासँ दऽ कऽ आबैत अछि। आ तऽ जे केबाड़ प्रभु यीशु मसीह ओतऽ लगौने छथि तऽ अहाँ नहि खोलि सकलहुँ हेँ, आ जे केबाड़ प्रभु यीशु मसीह खोजि कऽ राखने छथि तकरा अहाँ बन्द सेहो नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अधिकार प्रभुक छनि आ ओहि अधिकारक ओ कोनो मनुक्खके नहि देने छथिन। द्वारि तऽ हमही थिकहुँ हेँ, प्रभु यीशु मसीह बाजैत छथि, कने ध्यान दियौक कि द्वारि तऽ हमही थिकहुँ हेँ। अहाँ जे केओ हमरा द्वारि एहिमे सँ प्रवेश करताह तऽ ओ उद्धार पौताह आ ओ एम्हर ओम्हर नहि हेत आ बाहर एम्हर ओम्हर आबल जायल करताह। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि स्पष्टताके साथ यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्यायके 9 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ खोलि कऽ देख सकैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय तकर 9 पद। ओ एहि बातक बड स्पष्टताक साथ मानैत छथि आ बाजैत छथि, किएक तऽ पिताक वचन हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। यूहन्नाक रचल सुसमाचारमे बड उचित रीतिसँ, सही रीतिसँ एहि बातक बतायल गेल अछि। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय आ तकर 27 पदमे सेहो विश्वासके प्रहरीके यह बातक बतायल गेल अछि। आवश्यकता थिक तकरा पकड़ि कऽ थमने रहू। हमर भेड़ा सब हमर स्वरक सुनैत अछि। देखियौ, प्रहरीके एकटा गुणक एहिठाम बतायल गेल अछि कि हमर भेड़ा सब हमर स्वरक सुनैत अछि आ हम ओहि सभक जानैत छी, ओ सब हमर पाछाँ पाछाँ चलैत अछि। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय तकर 27 पद। विश्वास ओहि बातक मजबूत करैत अछि जे बात प्रभु मनुखक एहि बातक देने छथि, जाहिसँ हुनक प्रहरी शैतानक शक्तिक सन्मुखमे डेराबैक नहि के। किएक तऽ हमरा सब जहन शैतानक चिग्घाड़ सुनैत छी, जहन ओकर प्रताड़नाके देखैत छी, तऽ जँ मसीहके प्रेम, जँ मसीहके संगति हमरा सभक जिंदगीमे नहि रहत, तहन हमरा सब क्षणे भरिमे डेरा जायब। दुष्ट लोकक बड युक्ति बड स्पष्ट रहैत अछि। ओ बड धूर्ततासँ ओहि कथाके जानैत अछि आ अपन युक्तिके लगा कऽ अपन बातके बताबैत अछि आ ध्यान मग्न भऽ कऽ एहि रीतिसँ समस्त कथाके जानैत अछि आ तकरा सिखाबैत अछि। हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वरक वचन जे हमरा सबके मजबूत करैत अछि, जे महाविध्वंसक शक्तिके सन्मुखमे टकराहट देबाक लेल हमरा सबके तैयार करैत अछि, हुनका सन्मुखमे ठाढ़ रहू, अहाँके शैतान किछु नहि बिगाड़त। टीकाकार साहेब एहिठाम कहै छथिन कि अपन धीरज नहि हारब, किएक तऽ अहाँ परमेश्वरके महाविद्यालयमे प्रशिक्षित भऽ रहलहुँ हेँ। ओहिठामक व्याख्याता स्वयं प्रभु यीशु मसीह छथि। तहन किएक अहाँ डरा रहल छी? किएक तऽ शिक्षा प्रदान अहाँके हुनके दिससँ भऽ रहल अछि। विश्वासक अचूक शस्त्र अहाँक लगमे रहबाक अछि। जँ विश्वासक अचूक अस्त्र शस्त्र अहाँक लगमे अछि तऽ अहाँके कहियो शैतान सतेबाके कोशिश नहि करत, आ जँ करबो करत तऽ मसीहके चमक हुनका ओहिठामसँ उठा कऽ उड़ा देतीक। किएक तऽ ई काज मसीहके छनि, किएक तऽ अहाँ हुनक प्रहरी थिकहुँ हेँ। एहि रीतिसँ अहाँ अपन भायके, अपन बन्धुके, अपन समाजके, अपन गामके, अपन देशक रक्षा कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ यीशुक ऊपर विश्वास करैत छी तऽ अपन देशके शान्तिक लेल प्रार्थना जरूर करैत हैब, किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि जे केओ अपन लोकक शान्तिक लेल प्रार्थना नहि करैत छथि ओ मसीहक धियापुता नहि कहा सकैत छथि। परमेश्वरक नजदीकीमे अहाँके प्रभु यीशु मसीह आनि रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जँ अहाँ मसीहके प्रहरी थिकहुँ हेँ तऽ कतेक पैघ पैघ काज अहाँके जिंदगीमे भऽ सकैछ। उत्पत्तिके पोथीमे जतऽ सृष्टिके सम्बन्धमे बतायल गेल अछि, ओहिठाम हमरा लोकनि बड्ड शक्तिके देखै छी कि परमेश्वर कोना कऽ सभटा बातक बना कऽ सन्तुष्ट भेल छलाह। सवाल उठैत अछि कि परमेश्वर सन्तुष्ट एहि दुआरे भेलाह क्योंकि हुनक मनक इच्छा जे रहनि से पूर्ण भेलनि, अर्थात हुनक मनक जे इच्छा रहनि से ओ पूर्ण कऽ नेने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर के ऊपर केओ अधिकार नहि जता सकैत छथि। ई मानसिक रूपे अहाँ तैयार रहू कि प्रभु सब किछु छथि आर अहाँ हुनक प्रहरी थिकहुँ हेँ। तब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।